R K Ravindar Drummer YouTube channel subscribe spot करें। धन्यवाद। ए आदरणीय मनकमरा जी, ए आदरणीय कुम्हनिया जी, की कहै छियै ये? मरागा आबू नहीं ये। आबि रहल छी, आबि रहल छी जी। इस डिस्क का अगला भाग देखने के अरे लिए जजमान हमारे दुआर YouTube पर चैनल को बुझलियै सब्सक्राइब ये कर लीजिए कुम्हनिया जी। ताकि अरे आपको हम अगला ओकरा भाग बर्तन सबसे कर पहले रहल मिले। छियै, बियाह छियै ना। गो my, जल्दी आबू ने, मट्टी चला छी, देखै छी कते सो। अहाँ भागल एबै आब। चल रे ये कुम्हारा। हे आदरणीय मनकमरा जी। हाँ ये श्रीमती कुम्हनिया जी। आइए। बाजियो। अते देर तक जहाँ के छी ससुराल से हमन तक नहीं बाजू, कौन ससुराल आ के यहाँ के नहीं हो? यहाँ के नहीं और कहियो या अपन ससुराल कहियो, बात बराबरे भेलै। अच्छा, मटेरियल जना छै। यहाँ जे भागल जाइए, हमरा तभी सस्पिशन भए गेलै। की? कहे कुम्हनिया कहाँ भागी जा रहल छै। ए हमे आब कतऽ जेबै भागि के? हमरा के छै पूछे वाला? कोई पूछते बाजी छै? कोई पूछे वाला? तोर एगो माय जे देखथिन देलका ती पीछा में कोन चीज लगबै छै? की कहले? पीछा में कोन चीज लगबै जे छै? की कहले? फेर से बोले, बैकपिन। अगला पीछा में डिस्क जे लगबै देखने छै के की लिए कहै छै? Are के राविंदार ड्रोमर के यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें। हमरा तऽ धोती देबे धन्यवाद। करै, ओ देलकै तऽ हमरा चलि एलियै। कहाँ से देखिए? ओ हमे लगेबै। तब के लगेते? ओ नहि ले, कोठी पर रखि देलियै। कोठी रखले ने? हाँ। बने रख ले हमर। आ चला ना आब। तऽ भागियो जेतै, लेकिन मट्टी हाथ लगा करबो। कोदारि छिट्टा कहाँ छै? बदर छिया लै छिया। जल्दी लातो। ए ले लिए कोदार। हे कोदार छै, बुझलियै? जल्दी लान दोनों चीज। ए छिट्टा छै। जल्दी उठबो। हम उठाबियै? तब हम उठेबै। हाय रे तोरी जलानी, नहि जानै छियै के उठबै छै? के? आयो मरद के प्रतिष्ठा नहि होइ छै। अगे माँ, मरीज के प्रतिष्ठा होइ छै आ जनानी के प्रतिष्ठा न होइ छै ने? ऐं? आ बताबियै, एते लोग के बीच में जे हम छिटा कोदारि लेबै? हाँ। हेलो, आवाज दीजिए, सुन, आवाज दीजिए। हेलो हेलो। ए, जल्दी ला ले करा पहिले। सब प्रतिष्ठा जुड़ाइए देबै तऽ। प्रतिष्ठा तोरा तऽ छै कि हमरो बात छै? ऐं? जरा साड़ी साड़ी में झाँपल रहे छै ने। तब देखा, विचार तऽ लोग छै, तू बढ़िया गप के ने। कुछो नहीं तऽ अहाँ कपार। अगला डिस्क देखने के लिए सुकुमार छियै। Are के राविंदार ड्रोमर के यूट्यूब चैनल को सब्सक्राइब करें। धन्यवाद। चल जेबै। राति तू कतऽ चलि जेबै? कतऽ? हाँ। नहीं और। ते ते तऽ कुम्हरा जे छ ने, हाँ। कहै छै कुम्हनिया हमरा छोड़ि कऽ गछंगे में रहि गेलै। ए। तू जे भागल एलहे, हाँ। हमरा तोरा लेकर शक भए गेलै। सस्पिशन। सस्पिशन तऽ भेबे करलै, शको भए गेलै। आदर नमन कुमरा जी। हाँ, बोलिए आदरणीय कुम्हरिया के जी। इलाज कथो न होइ छै, होइ छै मास्टर साहब? सबके इलाज कथो होइ छै? लेकिन व्यवहारो एहन करबो तब ने। बताबियो, तू तऽ सब दिन मनैते हेबे कि कखनी कुमरा मरि जेतै तऽ हम दोसर बियाह कए ए लेबै। माँ, एगो बियाह कर ले तखन तक भगवान एगो फल नहि देलकै या आ दू गो कहबो तब की हेतै? आब के देखलकै वएह लोग से जब करे हेबे। ए ए, जल्दी ला चलो ने। हे कुम्हनिया। हाँ। गड़बड़ी के ग्राम छ। गड़बड़ी? बाल बच्चा जे नहीं छ। इस डिस्क का अगला भाग देखने के लिए हमारे YouTube channel को सब्सक्राइब कर लीजिए आइ 5-7 ताकि साल भए आपको गेलै अगला बियाह के नहि भाग भेलै। सबसे केकर पहले गलती मिले। छै? एकरा तऽ नहिए भेलै, तोरा तऽ कहियो नहिए ने भेलै। कहिए नहि भेलै यार। तऽ तोरा नहि भेलै चल, लेकिन कहियो हमरो नहि भेलै। ए बकना। ए, मर्दाना के बाल बच्चा होइ छै? हमे तऽ जलानी छियै, हमरा तऽ बाल बच्चा हेतै आ तू तऽ मरद छौ, ए तोरा कोना हेतै? कि हमरा सिस्टम नहि छै? सिस्टम, सिस्टम, चलो बना दे। आइए, जोरदार ताली हो जाए, जोरदार ताली। सिस्टम। बीजू बन जंगल तऽ चलि देलियै। वहाँ तऽ रास्ता नहि ने कटता है। केना करतै? दुनू आदमी जत्ता जे खेलने जेबै तऽ खर रास्ता कटतै। पहिले सुना तऽ सही, तब खेलियै। ला ले चिकन पकड़। ला ला, जल्दी ला, जल्दी ला, तुम ला। पीला ले, पीला ले। आगे में कते मस्त छै, कते प्यारा छै गी माय। ये ला ले कपार पर, कते अच्छा छै गी माय, गी माय। पकड़ो ने, पकड़ो ने। आ तब जता दक्षिण खेलने जेबै गी माय। अच्छा, ई बताबो तऽ, ई तू हमरा गधा देख के जतन जे लाइट देले। ए कुम्हरा। की? कुम्हनिया, तो रंग के टॉप करना चाहिए। रंग के तो सुंदर करबो तो तोरा अपने सब काम करे पड़ता। सब काम तो अपने करते रहिए। हेलो। देखले ने? गमला भैंस के दूध कथी ले खिलेलियै वएह ले। जता तुम खेल, अहाँ तऽ खाइ छियै गमला भैंस के दूध। अबे कल जुग के कनिया, अबे कल जुग के कनिया, समधि पर मारे सुबरनिया, कल जुग के कनिया। अबे कल जुग के कनिया, अबे कल जुग के कनिया, समधि पर मारे सुबरनिया, कल जुग के कनिया। अरे, आप हैं पुरस्कार भेजने वाले, आप हैं अहीर। अपने लूटन यादव के ककर छियै? ठेंगा मम्मी के के। मम्मी के। हाँ। ठेंगा के। छियै? सामान के। समझ के। हाँ। बाली ककर छियै? बाली भाभी के। नथुनिया ककर छियै? नथुनिया मामी के। 6 महीना के लड़का ककर छियै? भाईजी। हाँ। अरे ए, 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 अरे आओ। सब चीज जब तोरा नहरे के छियै तऽ तोरा सिर में सिंदूर कतौ का छियै? तोरा के। हाँ। नहि नहरे के होइ छै, कहि दो। ओ तऽ मुँह से निकलि गेलै, 6 महीना के नुनू भाईजी के मुँह से निकलि गेलै ने। जब सब कुछ नहरे के छै, तू केना भागलै? केना डर नहि भेलै आँय? बताबियो ये मास्टर साहब, ई कमजोर मर्द आगे जे छै सहिए फाइटे में चला जाए। अच्छा, ई पहिले बोलू तऽ मिस्टेक से बोला गेलै तऽ की भए गेलै आँय? हम इतना तऽ नहि कहले, तू कहले सब कुछ नहरे के छियै। हम सब कुछ कह रहियै पप्पे के, मम्मी के, दादी के आ नुनू जी जे कहत कहत नहीं भाईजी तऽ कोन अन्याय भए गेलै? आइयो सकै छै। हेलो, आइए अपना स्थान। सुन लो, तोरा अड्डे से आबै से पहिले की सब कहने रहे? अपना घर में टूटलका गोदर रहे कि नहीं रहे? टूटलका कोदार तऽ सच्चे रहे। जरलका तवा रहे? हाँ। आगे टूटलका कोदार के डाल में बांध देतियो। अच्छा। जरलका तवा के तो लटका देतियो। ये मैं की बोला से? ककरो नजर तो नहीं लगती है। हेलो, आइए अपने मंजिल। को क्या आदत था कि क्या आदत है? कल एलिए ने। तम तुल तम गुलास है। ओते से आबे रहिए तऽ रास्ता में नहीं देखले एगो हमरे बगल ताके रहे? नहीं देखले? सही बात छै। तऽ मक्का जे पटबै रहे आ काल कहीं दुनू खतरा जेबै, तू जे करे चाची छंगा स्कूल पर जेबै काल नहीं काल रहे। अच्छा, घर में रहते तो गेलो तो नहीं, यही बात करो। अच्छा। आगा बोलो, की करबो? आगा काल या जल्दी मतलब बिजू बन जंगल में कोई कुछ ना आबे। ठीक है, ठीक कर कपार के लाग चलो। ये ला ले, ये ला ले। हेलो। चलो। आइए अपने पुरस्कार भेजने वाले गुड्डू कुमार। रात में ई पहले बोलो, हम अपन सादा साड़ी पिन्हले छी, तोरा पिन्हले तो अपन जीन्स और कुर्ता बाबा हमरा पिन्हले। एकरा मरद भए के डर होइ छै, हमे जलानी छी तऽ हमरा डर नहि होइ छै। आँय? कहबो किया नहीं? ए, आइ काल्हि जनानिये के बेसी आरक्षण लागू छै। कहबो किया नहीं? के नहीं जाने छै? अपना दुइये गो में पूछिए। की कहले, की कहले? ए। दुइये में पूछिए ने अपना। ए, ए, कुमारिया, तू मैं पूछो। तू मैं पूछ नहीं छै। तू पुरानी छियै। पुरानी ककरा कहै छै? एक my. परानी कहै छै। अपना जी के वतन ई पूर्व कोरिया सब के पुरानी ककरा कहै छै? हम तऽ जानै छियै अपना दुनू माय बेटा छियै। दुला दुली। हम माय बेटा जानै छियै। My बेटा। हाँ। एक my. तो तब ने दुनू माय पूछिए अपना के। ठीक है, कर माँ बाप ने पढ़ल कर रहा सुन लो देखे दुनू माँ बेटा। ए, तोर माँ छिया हमे। हाँ। माय नहि छौ? तो अब देख ले, अकरो बहु छियै, बापो के बहु छियै। आए तू नहीं समझलो आइ काल्हि के जमाना। ए, ए, सुना। हाँ। अगर पूरा अगर कुआं में डोल गिर गेले, हाँ। अगर ऊपर करबै तऽ झांगुर तऽ एक ही हेतै। झांगुर चाहे बाप के डोल निकालिए कि बेटा। अच्छा, ई बतबा तऽ तोरा कहले, तू हंस गेलो। ऊपर अथी नहीं छियै माय बेटा, उ माय बेटा नहीं होता है। आ ना ना कोनो माँ बेटा तोरा माँ छा। एकरा नहि छै माय? ओकरो छै, ओकरो। मास्टर साहब देखै छियै किसी बोले छै? नहि, मास्टर साहब सही आदमी छै। नहि, सही आदमी छै। बाप रे बाप, ओकरा ने बुझिए को। सब आइ काल्हि जे छै ने, हिंदीए में समझा दै छै शॉर्टकट में। सब आइ काल्हि बहिए के बेटा छै, तो माय बेटा कहि देलियै। ओ, सब छै माइये के बेटा आ तू की बाप के बेटा छै? तू तऽ माइये के ने छौ। हमे तऽ छेबे करलियै। हाँ, जंगल पे पहुंच गेलियै रे। सुनो, जंगल पहुँच गेलियै, आब तऽ डर लेना छै। ते कम करे, तू एने चल तऽ हमरा पीछा से, हमरा डर लागै छै एने। है ने? ओने हमरा डर लागै छै। तू आगा आगा चल, पीछा से। की आ तू जे बगल तऽ की भए जेतै? नहि, हमरा डर लागै छै, तू चल। ए, एने सुनो के बात कहै छिया। की? चंगा गाम बड़ी खराब होइ छै। कथी में खराब तोरा लागल? खराब कथी में लागल है बता दबा, कहब किया बोल देलू। की बोले ने? चुपे चाप रहो, नहीं तुम गिना के रख दबा मती में कहै छिया, तब कुला में खत्म गला टंगा छलो ना। अच्छा सुनो। हेलो, आइए गुड्डू कुमार। नहीं आता है। वाह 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 वाह। के बोले भाई, के सार? ए, पीछा से। ए, ओ सार पागले छै। कहावत में कहा है कि गेंदरा का शौक अलगनी पर। की बोले? कोमरा कोमनिया चाहे छै जादव जादव से मुकाबला करिए। जादव से? बोले, अपना से बढ़िया जादव छै? जादव केना हेतै बढ़िया? तब? अपना के तऽ घूमके घूमके पाँच तरकारी खाइ छियै, घूमते घूमते सब कुछ करै छियै। ओ दूधो खाए तो दूध बेचिए। बस भैंस दूध हेतै, बस गाड़ी पे के दे देबै तऽ जे बचा हेतै सब गोटा खा लेतै। बड़ी कंजूस होइ छै। सुनिए सुनिए, जैसे कि 56 प्रकार का व्यवस्था है, नमक नहीं है। उसी तरह सब व्यवस्था है और जादव की तरफ से अरख नहीं है तो वो भी बेकार है। हाथ दै छै। ई तऽ बाप दुश्मन के पुकारै छै। ओहे बढ़िया से बनबै छै मुन्नू भाई के। अरे, तू देख कभी हम 51, हम तऽ पीछा छै, 51। गेला अते अथी लागै छै। 51, हम तब जेबै। इरली। अरे भाग, बचाइ लेतै। अरे माँ बेटा, अरे बाप रे बाप, अरे माँ गे माँ, कितना अच्छा छै गे माँ। ए, खबरवा सुनू। ए, रुको ना, ए, रुको ने। नहीं, खबरवा सुन, पकड़ करने दिलो मैं खबरवा चलने दिलो। करबे मानै छियै। ना छियै। एने रुको ने। भगवान के बढ़िया बोल देलकै रहे। हमरा खबरवा छै हे, तो खबर के नहीं चल रहा है, चले चले। ना बने, ना बने, ना बने, तो जल्दी ना बने। खबरवा छै, पकड़ लेबै। करबे नहि छियै। तो सुनो भाई, तो तो नहि कहै छंगा के लोक के। की बोलो? तोरा के चलि जेतै सबटा। नहीं, खबरवा छै तऽ खबर के नहीं चल लागै छै। छठगरवा नहि छियै, मैं छै डॉक्टर छियै, फुल पैंट छियै, फुल पैंट। फुल पैंट छै? फुल पैंट। फुल पैंट? हाँ। फुल पैंट केकरा कहै छै? जकर शादी विवाह में से सिलाए के फुल पैंट, सास ससुर वएह छियै। एगो पूछो तऽ छियै कि नहि, हम देखै छियै, पूछो तऽ। दुनू रे किती छियै? ये गोटी है। अरे माँ, कोती है। अच्छा रुको तू ओरा पूछो तो हमरा पापा कहते ना, तोरा मम्मी कहते ना। रे नुनू, नुनू रे, आगे माय गे माय, हमरा बहुत दिन से सोखे लागल रहे जे कोई बढ़िया माय नहीं कहै छै। आइ भगवान इतना भगवान दे देलकै पूरा एगो बेटा कहै छै हाँ माँ। रे नुनू, तोरा मम्मी कहबी ने? हाँ माँ। आगे माय गे माय, हमार ललसा जुड़ा गेल रविंदर भैया, ओकरा बेटा के लेल गोदी के बेच पगली बचुदी बेचा के गलल बेटा हैं सबर के पर बहुत तोरा के माय नहीं कहै छै तऽ देखलियै, हाँ। लेकिन हमरा बाबू कहते तब ने कहते, पप्पा तब ने जानबै। ठीके छुआ, पूछ ले छियै। पूछ ले। रे बेटा। हाँ माँ। रे बेटा। हाँ माँ। ओकरा पप्पा काबिल पप्पा। हाँ माँ। कहते एक बार कह के तऽ कह देखल तब ने बुझबै। पकना के सखे लागल छै ए काहे ले। अच्छा नुनू, एक बार कह दे पापा, पापा दी। जोरदार ताली ले, जोरदार। कहाँ देखते हैं? जोरदार ताली ले, जोरदार ताली। ठीक करे ले। बहुत बढ़िया भेलै। एकरा चढ़े लखन जे चल एगो जींस देबै कीन के, शर्ट देबै कीन के, जूता देबै कीन के, दस्ताना देबै कीन के, चश्मा देबै कीन के, पूरा बनेबै हीरो के तरह। हेलो, एगो चीज तऽ छोड़िए देलै। हेलो, आई हम आप है पुरस्कार देने वाले दीपक। चलन को देख के छिड़िए लेते, जल्दी एकरा झाँप में कोई देख लेते, कोई देखते छिड़िए लेते। रे नुनू, अब देख के चले चले घरे फिर पेट चले। लेने आइबे रे, पेट लेने आइबे रे, हम हटिया जाके।